हैया एक नंबर हेलमेट पेनलू दोस्त और जा दियो टन टना निकलियो सकै छै, लेकिन एहि जगह देखियौ टेम्पू पूरा डूबि जाइ चक्का। दुनू ट्रक अगाड़ी पछाड़ी भऽ गेलै तऽ आब कनिक जाम क्लियर भऽ गेल। एके बेर अथिये मे निकाली है जयमले टाइम में। सामने छै संतु स्मारक और एहि जगह। जय मिथिला, हर हर महादेव। तऽ उम्मीद कर रहल छी अहाँ सब स्वस्थ मस्त एकदम बिंदास हैब। तऽ स्वागत अछि हमरा ब्लॉग में। तखन सुबह सुबह के टाइम छै और देखियौ आइ एहि साल के पहिला दिन धोनी लगले कतेक खतरनाक बुझा रहल है। आब ठंडा के शुरुआत भऽ गेलै छै। उम्हर घर सब छै ओहो सब अखन पूरा क्लियर नहीं देखा रहल है और सूर्योदेव निकलि गेल छलै लेकिन अखन नहीं देखा रहल छै। तऽ हम सब जा रहल छी दूध लबै लए। बाकी ठंडा तऽ ओतेक ज्यादा अखन नहीं लागि रहल है, ठंडा एकदम नॉर्मल है लेकिन धोनी बहुत ज्यादा है। तऽ चलू मिलै छी अगाड़ी। तऽ अखन हम तैयार भऽ कऽ निकलि रहल छियै खजौली। बाकी खजौली किया जा रहल छी ओ ओतऽ गेलाके बाद पता चलत। तऽ चलू चलै छी खजौली। हम खजौली पहुँच चुकल छी और अखन हम छी संतु स्मारक लग। देखियौ सामने छै संतु स्मारक और एहि जगह पर छियै और सामने यऽ बालाजी इंटरप्राइजेज। तऽ अहिया कुछ काम छै तऽ जा रहल छी अखन ओ काम करै लए और ताहिके बाद अहिया से अगाड़ी कतऽ जायल जेतै ओ अगाड़ी देखबै छी। तऽ फाइनली दोकान पर के काम भऽ गेलै पूरा। आब जा रहल छी ओहि कात अम्बेडकर चौक पर। तऽ चलू लऽ कऽ चलै छी ओहिया की काम है ओहिया देखबै। अखन हम चलि आयल छी एहि कात बिचला बाजार में अम्बेडकर चौक पर। देख रहल छियै सामने यऽ अम्बेडकर चौक और आयल छलियै बर्तन दोकान में, एहि लए के छलै लोहिया, तऽ लोहिया लऽ लेलियै। आब जा रहल छी कतऽ, चलू अगाड़ी देखबै। और सामने देख रहल छियै पेट्रोल पंप छै खजौली। तऽ फटाफट तेल लै छी गाड़ी में। तऽ फाइनली गाड़ी में तेल भऽ गेलै। आब निकलि रहल छी, एक जगह और खजौली में काम है ओहि जगह पर। तऽ अखन हम चलि आयल छी कपड़ा दोकान में। देख रहल छियै शर्ट लेबाक छै तऽ शर्ट पसंद कर रहल है। देखियौ कोन शर्ट पसंद हुए देखबै छी अहाँ सब कोई। एकरा भेलै ई वाला शर्ट पसंद, आब ट्राई कर रहल है। बाकी काल्हे जाय के है बरियाती, ताहि दुआरे नहीं लेबाक चाही लड़का वाला। बस बियाह तियाह कर रहल छै तऽ दूल्हा के कपड़ा खरीदा रहल छै। तऽ ब्लाउज जकाँ टाइट भऽ जाइया। तऽ फाइनली एकरा ई शर्ट पसंद भऽ गेलै। आब ई शर्ट पेन लेलऽ, आब कहि रहल यऽ गामे पर निकालबै। नहीं नहीं नहीं, एके बेर अथिये में निकाली है जयमले टाइम में। शर्ट तऽ पसंद भऽ गेलै लेकिन समस्या भऽ गेलै कि एकर एगो बटमे नहि लागि रहल है। दिखाइए तऽ बबुआ, पूरा दम लगा दे के एड़ी चोटी के दम लगा दियो। बटमे नहीं लागि रहल है, केहन लड़का है से नहीं जान। एगो बटम नहीं लागि रहल है, की बियाह करते ई। देख रहल छियै पेनहो लेलकै। आब जा रहल छी घर। दोकान पर से तऽ सामान लऽ कऽ निकलि गेली बहुत बढ़िया, लेकिन बीच में एगो बाधा भऽ गेल। बाधा की है देखबै छी। देख रहल छियै निकललियै ओतऽ से, आब एतऽ गुमकी लागल है। मतलब जखन अइयो ने ये गुमकी बंदे टा रहे, एनी टाइम कोनो ने कोनो ट्रेन आबिते रहे। बाकी सामने देख रहल छियै गैलेक्सी मार्ट मॉल पर खजौली दक्षिणवरिया गुमकी पर और पूरा जाम लागि चुकल है। अब देखियौ कतेक देर में ट्रेन अबे है, ताहिके बाद एहिया से अगाड़ी निकलल जेतै। देख रहल छियै ट्रेन चलि एलै, आब कुछ देर में गुमकी खुलतै। तऽ फाइनली गुमकी खुलि चुकलै। आब हमहूँ सब एहिया से निकलि रहल छी। बाकी देखियौ जाम कतेक खतरनाक लागि गेल, मतलब 10 मिनट गुमकी पूरा जाम भऽ जाय तऽ पूरा गाड़ी भरि जाय दुनू साइड और 5 मिनट लागि जाय खाली होने। और ई जखन गुमकी लगे तखन एनाहिए जाम रहे। देखियौ एहन जाम लागल कि ट्रक में ट्रक आपस में फंसि चुकल है। अब जब तक ई ट्रक यहाँ से क्लियर नहीं हेतै तब तक ई जाम पूरा खत्म नहीं हेतै। जब तक वेट करै छी जाम खाली होइके, ताहिके बाद यहाँ से निकलै छी। तऽ आब दुनू ट्रक अगाड़ी पछाड़ी भऽ गेलै तऽ आब कनिक जाम क्लियर भऽ गेल। आब हमहूँ सब निकलि रहल छी धीरे धीरे। बढ़ाओ बढ़ाओ, देखो पछाड़ियो आदमी सब है पूरा भरल और अगाड़ियो। एक बेर बंद भऽ गेलै गुमकी तऽ कम से कम 10 से 15 मिनट एक गुमकी खाली होय में लगे। ओवरब्रिज के सख्त जरूरत है लेकिन देख रहल छियै कोई ध्यान नहीं। ओहो आदमी सब पैदले रेलवे ट्रैक पार कर रहल। और अखन ओवरब्रिज रहते तऽ अतेक दिक्कत नहीं होते, सीधे गाड़ी हनहनायल होते सनसनायल चलि जाइत रहते। लेकिन जै बेर गुमकी बंद हेतै तै बेर रुकऽ पड़े। सब मैनापट्टी खजौली वाला रोड पर छियै और एतऽ से यानी अभी लचका लग छियै और लचका लग से इमली गाछ तक के स्थिति देखबै छी रोड के की है। पछाड़ी देखियौ, ओतऽ तऽ पानि छेबे छल, लचका से अगाड़ी निकललियै तऽ। और आब एम्हर देखियौ, एतऽ से इमली गाछ तक कंटिन्यू चलै छै। एतेक दूर में देखियौ कतेक जगह रोड केहन स्थिति है। एहिमे नेताजी सबके गाड़ी के जे घुसल जाय तऽ मजा औते। सबसे जबरदस्त नेताजी सबके पैदल जे घूमबे ने एहिमे तब एक नंबर। देखियौ पानि, आइ वर्षा भेला 4 दिन भऽ गेलै आ पानि रोड पर अखनियो हेबे। नाला तऽ बनल है लेकिन नाला के कोनो my बाप नहि। देख रहल छी कतेक खतरनाक पानि सगते लागल है, मतलब जतऽ कनियो गड्ढा है ओतऽ पानि लागल है। बगल में नाला रहे तऽ रोड पर पानि है। अब सोचि सकै छियै नाला केहन बनल है। पछाड़ी के स्थिति तऽ कनि ठीको छल ग, बाकी ओहि जगह एखन गाड़ी सब देखा रहल यऽ, ओहि चलू देखबै छियै की स्थिति है। पूरा गाड़ी के चेसिस डूबि जाइ है ततेक पानि है ओहि। और उम्हर सब में साइड बाटे निकलियो सकै छियै, लेकिन एहि जगह देखियौ टेम्पू पूरा डूबि जाइ है, चक्का साइडो से नहि निकले लायक रास्ता है तते एहि जगह पर। कतेक पानि है एहि जगह पर। और आब तऽ पानि कम भेल ग, कम से कम वर्षा भेला 4 दिन भऽ गेलै तऽ पानि तऽ कुछ कम भेलै। पहिले तऽ पूरा गाड़ी के चेसिस डूबि जाइ छलै, स्प्लेंडर और पूरा डूबि जाइ छलै। ओहिमे गाड़ी अगर बंद भऽ गेल तऽ गाड़ी के खोलौने बिना कोनो कल्याण नहि है। वोट ककरो दियौ लेकिन ई स्थिति सब नहि बदले वाला है। दोस्त अपना सब जा रहल छै गाड़ी से, आ मानि लही कि गाड़ी अगाड़ी चेक भऽ रहल है, हेलमेट नहि है, तखन हम की करबै? हैया एक नंबर हेलमेट पेनलू दोस्त और जा दियौ टन टना टन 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 चारा। कहबै सर हमरा लग इएह हेलमेट है और एहिसँ ज्यादा सेफ्टी कोनो हेलमेट में नहि। एहिपर 2 बाँस मारियो देतै तऽ कुछ नहि होयवला है। एहिमे रस्सी के व्यवस्था करऽ पड़तै, रस्सी 2टा लऽ कऽ बान्हि दै के, एक नंबर हेलमेट बनि जेतै, बिहारी देसी हेलमेट, बिहारी स्टाइल में। बाकी गाड़ी पर घूमे में मन खूब लागि रहल है, लेकिन हे इलेक्शन के टाइम कतऽ चेक हेतै ओकर कोनो गारंटी नहि। अभी तऽ फिलहाल नजदीक में खजौली तऽ जेना तेना जा रहल छियै, लेकिन अगाड़ी आब जतऽ भी जाइके रहे तऽ हेलमेट लऽ लेली। बाकी हेलमेट लैये के जेबाक चाही, कि पुलिस वाला ओ अपना लए नहि कहै, हमरे सब लए कहै, हमरे सबके सेफ्टी लए, कि भऽ सके कतहु एक्सीडेंट भऽ जाय ओहि तरीका से गिरी तऽ हेलमेट लागल रहतै तऽ पूरा माथा सुरक्षित रहतै। तऽ फाइनली हमसब पूरा शॉपिंग कऽ के चलि एलियै घर और हाथ में यऽ हेलमेट। आब जा रहल छी घर, तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।